प्रणाम। आइ जे अपना सब खिस्सा सुनऽ जा रहल छी तकर शीर्षक अछि तेनाली का न्याय। चारिटा दोस्त रहथि, ओ सब सूत के व्यापार शुरू केला। तकरा लेल हुनका सबके एकटा गोदाम के आवश्यकता रहनि। हम्पी में ओ सब एकटा गोदाम भाड़ा पर लऽ लेला। लेकिन ओ गोदाम संगे एकटा बड़का समस्या ई रहे जे ओहिमे बड्ड मूस रहे। ओ मूस सबटा सूत के काटि दैत रहे। तखन ओ चारू दोस्त विचार केला जे एकटा बिलाड़ि राखल जाय। तखन ओ सब बिलाड़ि एकटा खिल्ला और ओहि गोदाम में राखि देलखिन। बिलाड़ि के प्रसादे हुनका सबके मूससँ मुक्ति भेट गेलनि और हुनका सबके व्यापार दिन प्रतिदिन खूब बढ़ऽ लगलनि। ओ सब खूब खुश रहऽ लगला। बिलाड़ि के बड्ड मानथिन। चारू दोस्त चारू पैर के अपना में बाँटि लेला तथा ओकरा पैर के लेल सोना के घुंघरू सेहो बनेला। ओ बिलाड़ि ओ घुंघरू पहिर चारू कात छम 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 करैत मूस के ताकैत रहैत छला। एक दिन मूस मारऽ के क्रम में ओ सूत के बोरा पर से कूदल, जाहिसँ बिलाड़ि के पैर में चोट लागि गेलै। तकर बाद ओकर पैर में पट्टी बांधल गेलै। आब एक दिन लगे में आगि जरैत रहे। बिलाड़ि बोरसी के लग में गेल। पट्टी जे छै से खुजि गेल रहे आ बिलाड़ि के पट्टी खुजि गेल रहे। ओ और ओ ओकरा संगे संगे ओ घसटाइत चलैत रहै छलैया, पाछा पाछा चलै छलैया, पट्टियो चलै छलैया। लेकिन एकरा बारे में बिलाड़ि के नहि बुझल रहै जे पट्टी ओकर खुजि गेलैया। आगि लगसँ जखन बिलाड़ि पाछा मुड़ल तऽ ओकर पट्टी में आगि लागि गेलै। आब ओ डरसँ बिलाड़ि इम्हर उम्हर कूदऽ लागल। तही क्रम में पूरा गोदाम में आगि लागि गेलै। आगि लगलासँ क्षण भर में सबटा सूत जरि कऽ राख भऽ गेलै। एहिसँ चारू दोस्त के बहुत नुकसान भेलनि। ओ सब सोचला, तीनू दोस्त सोचला जे जकर पैर के वजहसँ ई आगि लगलैया, टूटल पैर के वजह से, तकरे ई सारा नुकसान के भरपाई करऽ के चाही। चारिम दोस्त बड्ड हाथ जोड़लकनि, विनती केलकनि जे हमरा हिसाबसँ सेहो किछु सोचू, हमरो नुकसान भेला एहिमे। लेकिन ओ सब मानै लेल, तीनू दोस्त मानैके लेल तैयार नहि रहनि कि अहीँके टूटल पैरके वजहसँ ई घटना भेलै, ताहि लेल अहाँके एकर भरपाई तऽ करहे पड़त। धीरे धीरे ई बात राजा तक पहुँचलनि। राजा कृष्णदेव राय सब समस्या के ध्यानसँ सुनलथि, किन्तु हुनका लग एकर कोनो जवाब नहि रहनि। किछु देर सोचला के बाद ओ तेनालीराम के इशारा केलथि जे आब अहाँ किछु बाजू। तेनालीराम किछु सोचलथि, तखन ओ बजला, एहिमे चारिम दोस्त जिनकर हिस्सा में टूटल वाला पैर छलनि हेँ, उनकर कोनो गलती नहि छनि, कियाकि टूटल वाला पैर अपनेसँ आगि लग नहि गेलै। आगि लग जायमे ओकरा बाकी के तीनटा पैर मदद केलकै। असगरे जायमे, असगरे ओ जायमे असमर्थ रहे, तऽ एहिमे तीनटा जे और पैर छै ओकर दोष छै। आब ई जखन आदेश सुनलथि जे तीनटा दोस्त के ई नुकसान के भरपाई करऽ के चाही, तकर बाद तीनू दोस्त मिनती करऽ लगलथि। आब ओ सब गिड़गिड़ा लगलथि कि आब हमरा माफ कऽ दिअ, हमरासँ गलती भऽ गेल। राजा हुनका सबके खूब डाँटलखिन, हाथ फटकार लगेलखिन आ कहलखिन जे अहाँ हिनका चारि दोस्त जे छथि हिनकासँ माफी मांगू, से कहि कऽ ओतऽसँ विदा केलखिन। धन्यवाद। अपन भाषा के प्रोत्साहित करे के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।